ई रसगुल्ला सब बनलै हँ 5-7 प्रकारके। और ई देख लियौ, एकरा राजभोग कहै छियै। और ई लम्बा वाला गुलाब जामुन, ई लम्बा वाला रसगुल्ला, और बहुत छै उम्हर नॉर्मल रसगुल्ला, पूरा मिठाई से भरल छै। और अहाँ सबके हम देखा रहल छी। नमस्कार मिथिला, अहाँ सबके मिथिलांचल के भोज देखबै छी। देखियौ हमर सब घर में भऽ रहल छै। ई रसगुल्ला सब बनलै हँ 5-7 प्रकारके। और ई देख लियौ, एकरा राजभोग कहै छियै। और ई लम्बा वाला गुलाब जामुन, ई लम्बा वाला रसगुल्ला, और बहुत छै उम्हर नॉर्मल रसगुल्ला, पूरा मिठाई से भरल छै। और अहाँ सबके हम देखा रहल छी जे एहिमे गुलाब जामुन छै। तऽ आइ रातिके भोज छियै और बहुत सारा आइटम बनलै हँ। सब टोलेमे भऽ रहल छै। ई छियै मिक्स भेज, देखियौ मिक्स भेज। आब तऽ गामो सबमे बड्ड आइटम होइ छै। ई छै सब्जी, ई भेल खटमिट्टी, और एहिमे छै दालि फ्राई, और एहिमे बनि रहल यऽ शायद मिथिलांचलमे अखन पालक पनीरके नहि स्टार्ट भेलै, लेकिन हमसब कऽ रहल छियै। देखियौ एगो पालक पनीर बनै छै भोज सबमे, पहिलुके बेर अहाँ बना रहल छियै ने? देखियौ पालक पनीर हमसब स्टार्ट करलहुँ एहिबेर। अखन तऽ पूरा सब तरहसँ भीड़ भड़क्का सब छै। की हाल चाल यौ? वएह चमड़ी वएह खाल छै। देखै छियै हिनकर कहावत सुनते हेबै, कहै छै वएह चमड़ी वएह खाल। यहाँ वीडियो बना रहल छै ना? ब्लॉगिंग करै छियै। आ कुंदन झा सर्च कऽ लेबै, ठीक छै, के छै पता चलि जायत। अहाँके एहिमे की डाललहुँ हम? अहाँके की डाललहुँ एहिमे? किछु डाललहुँ? फेसबुक पर, यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर दुनू वीडियो जायत। और ई देखियौ रायता बनि रहल छै। रायतामे की सब दऽ रहल छियै यौ? रायतामे की सब दऽ रहल छियै? रायतामे पड़त अहाँके दही, जीरा, काजू, किशमिश। अच्छा। रंग। रंग, अच्छा। मुन्ना जी कहीं झाँपि देबै अपनेसँ। ई छथिन मेन हलवाई जे छथिन, हिनका देखियौ तमसा गेल छथिन मुन्ना भाईजी पर। किया तमसा गेलथि यौ? अच्छा सलाद दुआरे। कहै छथिन सब किछु करलखिन आ सलाद नहि करथिन ओ। फेमस भऽ जेतै जी। मिठाइके झाँपि दै तऽ कनि। तऽ देखियौ सब किछु देखा देलहुँ अहाँ सबके। और अहाँ सबके की खेबाक कमेंट करब और जाके ऑर्डर कऽ देबै, ठीक छै? सबके भेट जायत। और ई शख्स छथिन, हिनका बारेमे हम बता दी, हिनकर नाम छै पवन भाईजी, ठीक छै? अभी अखन नहि बतायब कनि ज्यादा किछु। ई हमर सब गाम यऽ और तारा मंदिरके बगलमे भऽ रहल छै। अगल बगलमे छी तऽ सब गोटा पहुँच जाउ। खान तर पर से तऽ आबि गेलियै, आब कतऽ जा रहल छी? मंदिर। तारा मंदिर पर? पंडीजी से मिले ला? पंडीजी के की कहबी? पंडीजी। हाँ। चल ठीक छै।